सारू हाँ केना हाल समाचार तऽ बड़ बढ़िया छै अपन आइयो सारू लेकिन बड़ी टाइमिंग में अपना दुनू के चलि एली ना उमर दीदियो आले या एमर इहो आयल छला भेल ना मिलान तो भेंट फोन रही कैले तो दी के कहली आ कहि कऽ से अहाँके मालूम नहीं चलगा आ धिया पुता के केला केला ले लिया ना पढ़े लिखे है कि स्कूल में रहे छोटको बउआ पढ़े लगा हाँ सबके धर कै गो है दीदी है कै गो है दुई गो है था नहीं छो से रोपा तऽ अंठा अंठा हाँ तऽ है अंठा वही कहिए कि दू गो है आ बउआ बरू दीदी के पेट में औरो है है हम कहाँ कहले है झूठे के कहले रही हम तऽ मजाक कैले रही तऽ हमहूँ मजाके करै छी देखियौ सारू। अहाँके तऽ दीदियो जोरे मजाक करै हाँ तऽ सब जरा मजाके कर आइए सारू हाँ कारोबार के केना की है चले है वही ना आ हम सब तऽ विदेशिया भेली विदेश जाइ छी 3 साल 4 साल पर अबै छी अहाँ सब जकाँ तऽ नहि है बिजनेस व्यापार जे अहाँ सब देखै छी दीदियो बिजनेस व्यापार में हाथ बटा दिया एगो ई है हाँ खेतियो पाती ने ढंग से कराबऽ होइ छै तऽ काजा सिखेबै तऽ नहि अथी करऽ ओ जाके जे से नहीं कहियो के नहीं धीरे धीरे सीख लेते हो सिखेबी तब ना सीखते आ दीदी देखियो का दीदी खेत में थोड़े ना जाए है वो लिखे पढ़े के काज करी ना दीदी पढ़ली है तो लिखा पढ़ी के काज कर दै छै यहाँ के पढ़े में कथी में है पढ़े में नहीं ठीक लागे पूरा ऐसे नहीं हिनका से बड़ बदमाश छलियै हाँ से तऽ वही बुझबै हम थोड़बे तोरा बा पहले आयल छी तऽ वही बुझबै ना बड बदमाश छलियै काफी बदमाश था आइए अहाँ के छोटकी बहन का है घरे में बुझाए फला करीम ना तो। सुशीला के सुशीला सुशीला छा कथी या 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 ये आबै है व्यापार बाप रे बाप। सर धोती पहन लियो धोती छै आइ के स्टाइल सुरवाल छै केना कहै छै धोती सुना ने कहै छियै केहन जोरे बियाह करबो तू एना करिया पहलवान जोरे करिया अपने धोतिया घरवाला केना कहै छै ई सब केना कहै छी ठीक है कहै के छी नहीं डिस्काउंट किया दीदी नंगौटा पहले तो दुनू के पहलवानी करते देखी ना जिसका भी धक कौन के किछो गाड़ी दे बहू लेकिन मुंह केना कर लेलकै ये जेना कि चुम्मा ले दे ले दीदी अहाँके नहि लेत हमरा लेतै है सारू और बात नहीं करू कथी रे यहाँ से वाला बजी सेटर पटरिया तो ये ना लगिया दर दुनिया में एगो साली है हाँ तो साली के मजा हम न लेते तो कथी दूसरे कोई लेते ये अच्छा हम जे जिसका छै तो दुख लगे छो बल्कि सारू होते जिसका भी तो दुख लगे नहीं नहीं एको रत्ती दुख नहीं लगे हाँ दुख लागी से रस लगी है तो ए सारू एक बात कहो एकर मुंह दीदी के मुंह अहाँ के बहिन अहाँ के बहिन दीदी कोई के तीन रंग के मुंह है चल ओना घुसो हाँ बैठू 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 क्यों कोन ने टोर कर लागे छै केना देखिन न दीदी गए कथी के आटा खियाइ छै गे तोरी के हमरा लटर पटर नहीं करू आब लटर पटर करे त कथी लाग दिक लागी अब ओकरा देखो लटर हां हां हमरा देबो ओना नहीं करू बस ना देना आजू कोन देख देख की करै छियै हाथ चल चल देखियौ हम अपन बात नहीं कहब हमरा बहिन के समझाउ नहीं कहबो कथी अरे सारू कथी खाइ छियै मोटा ले जाइ छै दिन दिन सारू आप फरियाइयो ना टस नहि ने हे हम कैला तो सुबह मरते छौ ना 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 टस नहि ए वो वहाँ देखियो ना ना बड़ी हम पुरान भइल नया है हाँ ए नीक है देखियो हमर तऽ खदल खदल मुँह है ओकर प्लेन है बड़ी हाय ओना नहीं करू हमरा कहि छुबै ले ई गाँव छु घर वाला के छु आबि गाल ई पहिले भेना जे छु यो सारू हाँ हमरा कोन ने तोरी के नी सम्हारू हा ना ना देखियौ सर। देखियौ ने छोड़ि के चलि गेलै तू रह न हमर संगे ओकरे संग जे छै पकड़ू ना नवका है हम तऽ पुरान भऽ गेल छी कल लागै छी देखै ले तऽ अहाँ कोनो खराब लागै छी अहूँ तऽ बड़ चिकन लागै छी कथी ले नहि टसै छी तऽ आब देखियौ। न पकड़ न हमरा अथी करी अहाँ अपने ले खोजने छी कि नहि नहि खोजने छी खोजि दियौ न खोजि दियौ हूँ हमरे से कलियौ ने भए जेतै हमरे से करबै हूँ अच्छा ठीक छै हम तैयारी छी आब अपना दीदी के मनाउ गा दीदी के हटा दे न दीदी के हटा देब तऽ अहाँके रहऽ देत तऽ हमरो हमरो मारत अहूँके मारत नहि मारत खा पाप तऽ तब अहाँके नहि बुझाय कते बदमाश है अहाँके दीदी तहन दू अपन ठाम ने अच्छा ठीक है हम अहाँके हमही राखब सएह कि नहि भए जेतै कथी कथी बाजै छी कहाँ कुछो बजै छियै हम कहै छी तऽ टस एला तऽ काट चुभै छ आब उ कहै छै तऽ टस एला तऽ टस के रहै छै एकैटा तऽ साड़ी निकाल तू, तू निकाल। कोना रे बारे बाप रे। गै दीदी गै कथी लए केना एना सोचै छी गै कुछो तऽ भेलै है न हे हे ला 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 ला। जीजाजी कथी करै छियै? ओना घुसु कोना त नहीं करा। बैठा ना। कथी करै छी? नहीं कुछ, तैयारी होइत लिया। तोर दीदी कहाँ? दीदी खोइ केना कोना कथी करै छौ। आ छोड़ दो ना कुछ, एक बात कहियो। हां, कहाँ? चला ना हमरा जरे कते फिल्म देखे। चल ना त। दीदी दीदी जानते तब? नहीं जानते, हम जानल नहीं। कते सुंदर लगै छै। ओ त कते चिकन लगै छै। एक बात कहियो। कह ना। हमरा ओनी बियाह करबा? करना। हमरा गांव दिसन एगो लड़का है, हमरा मामा के बेटा। तोरे से करू। हे तो दीदी तोरा ससार देतो। नहीं ससार तो था है तो तब ना ससार। ए तो बियाह करबो तो था नहीं लगता है। सुनो ना, हमर मामा के बेटा है, बड़ सुंदर, हमरा से किनका कारी है, लेकिन दिलदार है, बड़ मानत। करबे? हमर मन तो तोरे से करे। हमरो मन करे। हमरा मन करे तोरे से करे के। जा कथी होई जा? ना ना कुछ। कथी कथी होई जा? आ का कुछ? कथी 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 कहे? कथी ल मारे? तोरा संग तो होना कर सब में। कथी होए? हां कहां कुछ कही? चल मरिया। यही वही लागी तोरा, छोड़ दे छी फिर वही लागी। ओ जीजा चल गेलै, ओ जीजा अब ककर संगे टसबै? तोरे कथी लाज नहीं लागै छै तोरा? कथी के लाज दीदी? कथी के लाज? तू लटर पटर कर छी के ओकरा सब ककरा से? जीजा सब जोरे। त जीजा जी त लसर पसर नहीं करबे त कथी करबे? लेक छौरी। हां, जवान भ गेल सब, धिया पुता नहीं छै जे तोरा जेने मन होय तेरे छोड़ दियो। अब जवान भ गेल, संभाल कर। जीजा जी त टस ले त कथी भ गेलै? अखनो न लाज लागू जे बजै छै हमरा के आगरी में। दोसर तेसर तो थुइर देतो। हैं लासम होय कि नहीं होय तोरा? तोर के बियाह बियाह गेल छौ से बुझै छियै? त तो करबे त कहिना माता बाप के कह देतो। दोसर तेसर नहीं सकै छी। लाशरम त होबे न करे। निर्लज्जी कहाँ के केहन भ गेलो गे? बियाह करबो जीजाजी संगे ओहो बात कहै छलो, सुनली तू? सुनिया देली त कथी भए गेल? कथी लगा जिसकाबै छी? जिसका हां होई हंसी मजाक होई मुंह से की देस पूरा टस टस के गप करै छलियै। ओने के कोई तोरा गप के करै सिया छै? सबके क्या छिन त हम जाइ छियौ ने। सिया सबके एकरा जे किछो कहै छी दीदी त एकरा इहो नै दिक लागी। केहन भले की जान गेलै हम तू कहाँ मन भेली के? कथी हेलो नहीं हेलो, ई छौड़ी बिगड़ गेलो छ। ओने के गप करै छै। कह पड़ली माई के जे बियाह शादी कर दिए लागी अपन घर जेती। हां करी देबे कहे पड़तै। बाय चांस अगाड़ी किछो भ जेती त नाक नहीं करती के? ओएह बात त हमहूँ कहै छियै। चल त जाइ छी कभी माई सब चल बात त सब चल त। अरे सारू। हां कहियो ना। बात हम अहाँके कहै छी, अहाँ मान लिअ हम जे रहै छी जिस कभी दू छोटकी के, अहाँ ओ जे केना चलि अबै छी से कहू त। हम चलि कि वएह आबि के सटैत रहै है। त उ आबि के सटैत त अहाँके अकेले में ना, हम जे रहै छी तिनका टाइम पास करे के भी छै त अहाँ ओहि चलि अबै छी। अहाँ से बड़ला अहाँ, आ जब अहाँ अबै छी त हमरा छोड़ि के अहाँ चलि जाइए। तिनका त बात त बुझू। जहिना अहाँके साल इतना हमरो है कि ने त हम कहाँ कहै छी कि नहीं है, त कम से कम हमरो मौका त दियौ कनी। सारू हमरा बुझाइए अहाँके मन में अहाँके कोनो मौका नहीं देने छलियै? हे सारू अहाँ जाउ, अहाँ त बाते नहीं बुझै छी हमर, कथी करू जाउ बात नहीं करू। हमरा कहै बोलू अहाँ से हम बियाह करबै, अहूँके सएह गप कहिया? यो हमरा से जे से बात कहे त हम त ओकरा से त खाली बियाहे नहीं करबै। हम किछ आयल छी 2-4 दिन लागी त ओनाहिते मनोरंजन करऽ चाहते, अहाँ बीच में टपकि जाइ छी। आब अहाँ जे टपकि छी अहाँ त जेठ छियै, हम त छोट छियै, त कम से कम बात त बुझियौ ने यौ। अरे एहिमे जेठ छोट के सवाल कोन है? आ साली तो सबसे छोट है ने। तू तोरी के सालू अहाँ जोड़े त हमरा बाते करना है, हमरा बुझाय अहाँ जोड़े हमरा डिस्कस न करे। जते अधिकार अहाँके तते हमरो है ने। यो महाराज नहीं तो अधिकार है त अहाँ त पुरान भेली, आब कते अधिकार खोजब। ये ये आओ बैठू, आ बैठू ना। आई के दारी बैठू, हम बीच में। तू बा आई के दारी बैठू ना। जीजाजी छियै त न बैठबै बीच में। हां ठीक है त कहे आई के दारी बैठू ना, हमरा के दारी नहीं हम बीच में। हम कथी उ फूल है, हम कांट छी। तो दस अब ना तो कौन निकला। हां एमहर जाओ। हे ये मरा ना। हे एमहर आओ ना। तू तोरी के कजी एमहर सटे के सारू बड़ खराब आदमी छी। हे सारू ओना नहीं करे। हे एने आओ ना। केना केना करै छै भेना जुसो? हे केना कते अहाँ के बैठ एमहर चलू। कोना कोना सटबै दुनू टा सटबै ना। हे एमहर सटू। कहै छियो, उ